तनी करी। ऊपरे ऊपरे दम जाय है गे my, गे my. ओ बाऊ। एक तऽ रौदा चंडाले उगि गेल है। ओ बाऊ, हमरा नहीं बुझाय है बाजी दीपावली के सर सफाई कर सको। ये कनिया ये कहू ना। ये यहाँ के नहीं दम फूले है। आय एक महीना आगू पाछू छी अपना सब। My गे गे my, ये सुनै छी ये, ये ये कत्ता मर गेली, ये सुनै छी ये। ओ बाबू, कथी भेल ना? ओ बाबू, ये बाबू। जब बुझै छ एना है त कैला करै छ? छोड़ दह न। छोड़ दिए? हाँ, छोड़ दह न। केना छोड़ दिए? सब साल लक्ष्मी पूजा में साफ सफाई दबाई टाट सब छाड़े छली, केना छोड़ दे? लक्ष्मी एतै। लक्ष्मी एतै, घर में बेटा और है, उहे करतै ने। त कहियो बेटा के। कहाँ करी? कहाँ करे कोई? अहाँ ये पानी लेने आओ ना ये। घरे जाना, आराम करिहा। ये केना है त हम सब हाथ नहीं लगेबै ना हाँ। त घर त शमशान भ जेतै, बुझलियै? शमशान केना होतै घर में जब आदमी है तब? ये कथी तू सुनै सिखबै छी। छह? हाय रे। हाँ। जब बुझै छी दुनू के पेट में बौआ है त सार तू अकेला कथी काम केला रे? तऽ काम नहि करऽ कहतै तऽ कथी कहतै? ओ तऽ दूरा के करतै का? सार कहूँ जे कथू भेलै दुनू के तऽ हॉस्पिटल में लगे पड़तै ने फेरो। तोरा कहने रहियै छोटका के नहि बियाह करबा, तऽ करा देलह। अखनी होइतै बियाह तऽ ओ कनिया तऽ करितै। ओकरो पेट नहि है, ओकरो पेट नहि। हमरा तऽ की डाउट बुझाइ हौ? की? एकरा पेट में बौआ है, ओकरा पेट में बौए नहि। केकरा? आँय, ओकरा। हो कनिया ये। ओकरा तऽ कोनो दुखे नहि बुझाइ, एकरा तऽ दुख बुझाइ। अरे ओकरा दुख रे, ओकरा एक महीना टाइम है आ एकरा एहि महीना के है। धीरज राख कनिया, अब धीरज। जब पूछो भात बरका ले कोई एकर नहीं उठै है है तऽ हम ई भात पसब। तऽ पसवा नहि पड़ता। तऽ कैला करऽ जाइ? हे, जाला घर में आराम करिहा। कैला जेतै? आइ के करतै? तू करबह? हम करब सार, तोरा करऽ पड़तौ। मर्दा की काम हम करबै? तऽ के करतै दुनू के जब पेट में बौआ है तऽ? कतऽ गेल छलियै? घूमे गेल छलियै। ये उठू ना। कथी भेल? तो छोड़ दे, ओकरा एक महीना टाइम है, ओ अपन करतै। जा कनि आराम कर ग। उठतो। जा। मुंगरी छोड़ दे। गे my गे, हमरो बहुते नहीं होतै। उठ ना। लाठी पकड़। पकड़ा। ओ बाबू। होतै, होतै। ओ हो हो। भैया, हमरो बहुते नहीं होतै, हमरा पेट दुखा। अरे तोरा कुछो न होतो, वो पूरा काम है, ओकरो दिक्कत होतै। केना होतै? तब ऐसे वो काम करतै नहीं तऽ कथी करतै? तऽ ओहो काम करतै। एक महीना टाइम है। लऽ टाइम। हो बा, ओकरा कह चढ़ा के काम कर। कनिया वैसे है। बैठ। महिला के दर्द मैले बुझे, हमरा जे होय ऐसे ओकरो होय। वो कर तो कैला टेंशन कर, ओकरा छोड़तै ना। तऽ अपना बहु माया है, दोसरा बनाए। तले तोही कर। कैला? तोही कर। तहूँ करबह तऽ हम करबै। सारी पानि पटे तू कथी करै छी रे? करै छियै। सार तोरा पीट देबो आ पसारि देबो। ओ भैया, हम पीट दै छियो, आइ के पूरा लेबो मुने पड़तौ तोरा। कैला तो हम नहीं पीबी ना? हमरा नहीं होतो। हाँ, तऽ हमरो नहीं होता। तोर कथी ससुर आबि के निपताव हैं? तऽ तोरा अभी तू नहीं बना। नहीं ये ये पेट में मीठे कर मीठे जल्दी। दर्द करे है बाबू ये। हरामी, कहने छलियै नहिरा चलि जो, नहिरा निकल। कथी करे जाउ नहिरा? बाबू, ये हर हर खटखट होय है, हमर बौआ के दिक्कत होय है। दिक्कत होय है। हर हर खटखट नहीं। ए सुन। कथी भेल? एक हॉस्पिटल ला जो। आहा, हॉस्पिटल। टांग टेटाई है। टांग कटाई। ए गे माँ। तऽ आराम करऽ ला कह ना, जाउ ना, आराम ये कर ना। टांग दबा दियो यो, दबा टांग दहो ना। टेटाई है दवा न। बाबू यो। ये करला काम। आबू ना। आँय? प्यास लागल है, पानी। पानी? हाँ। हमरा पी ले ना। बाबू ये। हाँ? या यहाँ कह दियो उ काम। हम कर जाए। ला, कर लेबा। कर। ठीक है, जल्दी दबा के आ। हाँ हाँ। पानी लाबि दै छियै। ठंडा पानी लाबू। हाँ, फ्रिज तोर बाप देने बियाह में। My गे, केना हुरकै है? तऽ तोरा कोन जरूरी छल अखन झट के पट धिया पुता लेबा के? आँय? तऽ हम अपने लऽ लेलियै। तऽ अपने लेला ना, बुझलह जेठकी के है तऽ तहूँ अपन धरफड़ायले रह। बाबू, हर हर खटखट नहीं करो, दीपावली है बाबू यो। हाँ। यो बाबू यो, कनी घरो छे छाड़ा के है, बर्तन बारा साफ सुथरा करे के है। ठीक है, भ जेतै, चिंता नहीं कर। ठार कथी छै कि ओहि साइड से पकड़बे? ई एकेटा नूरा। एको गो नूरा तऽ बना लेना, जो ना अंदर पेंट होते वही बना लेना। एना करो ना। हाँ। हम दै छियो आ तू नीप। कथी देबो? मतलब भिजा भिजा के। नहीं भिजा के देबा के जरूरी है, जो जो अथी कर गए का निपी हम। हे सान क क धो दिए। अहाँ सब टेंशन नहीं लू, हम अपना बहन के छी फोन कर देने आते होतै। बहन के फोन करने छ? अनजा भी है। हां तखन ते हम फोन कर देलिए, हमरा बुते लुढ़ल तुरल नहीं हो, ओइ दुआरे ओकरे कर देलिए फोन। अच्छा ठीक के लिए रे, तोहर साइड त हमरो साइड। हां अब जब मैं काम करते अबैत होते ना। हां आधा पहुंच छोड़ दो भैया, ओ हमर सार की तो नहीं जानी छ। तत्ते काम करी उ। हाँ। सबे काम एके दिन में निपटा दे तू। अच्छा ठीक है ठीक है, आब दहिता बाप के दै छी कह। चले दीदी, दीदी गाय आबि गेलै सार। जीजा गोर लागै छी। खुश रह। आबि गेल ह। ई पहिले ई सब बात न छोड़, पहिले एके छछाड़ि दो। एकरा छछाड़ि दह, एकरा माटि लगा साटि दह, बाद में भेट कर दी से ई पहिले कह दो ना। कतऽ गेलिया दीदी? कहाँ है? है कथी दीदी पर लगे छक जल्दी से एकरा निपबा, एकरा निपा निपा निपा। हां एकरा निप दो, टेंशन नहीं रहतै बढ़िया सा। हां कहै छै लोग सार ला कैला मरी। हां ठीक सा एना के। हां वही ना, जेना कते खुश हो जाय जेना तोरे सार हो। चुप ना ता, अपन सार के नुका देला घर में, बोलू नहीं होतै बोलू। कामे ला कते मोरी बराबर आइ बरस अबै छै। अनसा कथी केना भोज खाइल? खाइला पुछला है ला ने नीप नीप गाड़ी। अरे रे खैबे करबा ना, पहली सब कह दो ना। ए कहीं ना ई बादो में होते कनका खाइला काट देते ना। खाइला? हां हां खाइला काट दो। नहीं ई भीती नीप लै छी काले। ए कखने सब निपा जान है, ओ छोड़ न, ओ छोड़ छोड़ला कनका खाइला काट दान, खाइला काट देतो तखने सब आ आ जल्दी करा। आओ है के छ? हम छी अंसा। ए अंसा छ? हां खाली आनी आब। गोर लागै छै बाबू। खुशी रह, बढ़िया भेला भन्ने चलि एला। कहलियै कनिका एकरा अथी पीटा, हम कनि अबै छी बाड़ी से। हां पीटे छी। भन्ने चलि एला। सब खाली कामे करबाबे, पुछबो नहीं करी केना है नहीं है, खैतै कि नहीं, भूखले है से ककरो अथी। एगो बात कहै छियौ भाई। हां तो बड़े भाग्यशाली छे, सही टाइम पर तोहर साइड चलि एलो। अरे खाना में कते लेट लगा देलको रे? खाना लगबी होतै है, एते टाइम लगतै? चल तो देखिए, चल ओकरा नहीं होते देखल, भूख लागि गेलै कैसे। चल चल मार भाई। है तो कथी करै छै? बाबू कहला कि माटी मिलाते। तो बाबू के सार छ के ठिबा के सार छ? तोरा दिमाग नहीं है, लगबता दिमाग नहीं है। भूखे छरपटाइ छी, करी खाना लगा देबला तो तोरा ढेप ढेपा पोरा। तो के कर के कर बात हम करी तो? अरे बा पिन पिन करी छ आय डर नहीं लगी हो? तोरा बहन के छोड़ देबो, दोसर बियाह कर लेबो हम। अब बेसी घमंडी नहीं बनू, बुझलिए ना? ये लिए त काम धंधा कर, जे कहै छी से। बाबू कहे बाबू के सार बनै छी। जाओ खाना लगाओ। पागल आदमी कहीं के दिमाग नहीं है एको रत्ती एकरा। तोय दुआरे तोरा कहै छलियो हमरा से निमन तोरे साइड ठीक रहितो। हमर साइड के बात छोड़ ना, ओकरा ओकरो पेट में बच्चा होते, पुरका साल बियाह भेल, तोही कही ना तो ओकरा केना बजैती ओकरा? हां ओकरा कही जल्दी से जाहू। चल बाप रे बा, अंतिम महीना है, सब कोई खाली कामे करबा, खाइला क्यों नहीं पूछी? गे अंसा। हां दीदी घर नहीं चल ले, ठीक खुश रह, बैस ना बैस ना। कथी कहलियो कनी गे बड़ ढील लुच लुचाई चुलचुल आई, कनी ढील ताक दे कनी बड़ दीदी के ढील ताक दियो। हां गे हमरा बड़ ढील। मनसा दीदी कत है? ए वही घर में है। के माय गे भने चल ले, काम हो रिया। खाना भेल? हां खाना लगल। देखी देखी आ ई की करे लगल? देखते देखते देरी खाली दिमाग में काम करैले कथी करैले? तखने से कहै छै खाना लगबला त खरे ढेपा फरे रखने घरे तोड़ देबा। खाना मारै छियै? कहै छी खाना लगा, भूख लागल लगबै छी खाना, लगबै छी खाना, अत बैठी ओत बैठी है। नहीं ला खाना नहीं लगा दे छियै, जाइ छी जाइ छी घर में लागल खाइ ले एलै। दुनू बहिन साइरे होते हैं ने, काम काज में नहीं है ठीक, ढंगरे नहीं है। एते देरी लोग के एके हाथे होंक देलक, 17 बाजी खेनाइ कहै ओनी ढेपा फोड़े है, ओनी ढील तक है, ओनी करे है। जल्दी से लगाबा। भैया ना करो ना। हैं? तो अपने हाथ खाना लगो ना दोनों भाई खाए। ए ए हम कहले लगो तोहरा अच्छा तोहर सारी मिल गेलौ से। अच्छा हो लग भैया। लगबा दाई। लगा दियो खाना लगा दियो जीजा सबके आ हमर कनी कपड़ा है वो खींच देब। कथी भेल हो कैला कोन नहीं है आब ते मातर जीजा हमरा से घर छछरेल कौ आ तब कहलक उ खाना लगा देला तो बाबू कहलक माटि फोड़ देला माटि फोड़ ले तो वो वाला जाके जीजा पिटलक उ गई गे सब क्या न गेली क्या न भगली ई दुनू त एके रंग है केकरो नहीं देख सकै आ घर में। तब फूलो दीदी कहलक ढील ताकि देला त फेर आबि के जीजा मारलक कथी हम ढेल मारे गोसाइ छी आबि ते मातर हमरा क्यों नहीं खाऊ ला नहीं पूछलक अग। सब से नीक तू चल जइहे जसा जे काम होतै हम अपने करब उठ देख त केना मारलक यार आब देख जो चल जो तू तोरा कोनो दिक्कत होतौ त आइ हमहूँ आइला तोर सेवा करबू हाँ, जाइ चलि जो। छियौ जे काम होय हम अपने करब जाइ छियौ भने चलि गेली हम कतऽ तेना नहीं गेलै करब कतऽ गेलै अनिशा कथी भेलै या खाना ला कहलिए कतऽ घुसल है हम कान के जरबे चाइरे झापर देबै ना। त नहीं हमर बहिन कथी नौकर है घर के उहे कऽ कऽ के देतै हैं? उनटले आबि के आबिते मात्र ओकरा कहाँ खाहु ला नहीं पुछलक या आ उ सब नीप बन के या पिटबो करलक या। ए तो तोरा दुनू के सेवा करबे कर छ ओकरो सेवा करियै काम करला एली ना। नहीं करतू हम काम हम अपने कर लेब हम कोनो नहीं सकै छी से। का है अनिशा त चलि गेलै हम पठा देलियै या। हैं? हमरा बड़ दिक्कत होती ने त हम चलि जाय। मतलब अखन फेर तैयो नसीब एक में महीना नीके पोते काम काम हमरा। भऽ गेलै। तोरा वैसे ना भेलो की तोरा वजह से भेल। तो कहा कहले हमर सारे छोड़ दा। ए तू के तोहर सार हमरो सार दे ई कर उ कर। ए छोड़ दियो छोड़ दियो छोड़ दियो छोड़ जाओ आराम करो हम अपने कर ले अपने काल के खा ली जाओ। जाओ ना अब महाराज भऽ गेली के बैठ के खाओ। छोड़ू ना केला पिताई छी कहै छी छोड़ दिया त जाओ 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 आज दिना से भैया आओ, कहलक खाना लगवा। नहि।